ने? जाउ अहाँ। जो मरि गेला तू, हमारे मरि गेला। कनी इहो छै, कनि झाड़ू बाहर कऽ देतै। हँ, होइए, कनि झाड़ू बाहर कऽ देबै। हँ, झाड़ू तो आप लगा ही रही है, तो मैं क्या करूँगी? एक बात अहाँ कहू जे बियाह दानके बात होइए, भाय ई सोचैए जे कतहु अपना बहिनके नीक घरमे बियाह करू। हँ, आ अहाँ जे बैसल रहै छियै, जाहि घर जेबै ताहि घरमे राखत? तो शादी तो करवा ही रहे हो आप लोग। तऽ शादी जे करवाइए रहल छियै तऽ ओतऽ जेबै तऽ ओतऽ नहि हेतै महारानी जकाँ रहबै? हँ, काम नहि काज करै छी, अहाँके पैर हाथ टटाइत रहैए बैसारीमे। पैर बहुत दुखा रहा है मेरा। हँ, अहाँके नहि तक पैर दुखाइए, बुझलहुँ ने? अहाँके पैर नहि तक दुखाइत रहैए, घरमे बैसल जाइ छै ताहि दुआरे। ई फुटानी केने से नहि चलैवला यऽ। आबो घरमे बैसू आ देखियौ जे केना काम काज कयल जाइ छै से। अभी हमको नहीं सीखना है काम वाम। जब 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 चले जाऊंगे ससुराल में तो सीख लूंगी। के सिखा देत ससुरालमे? दागि देत, बुझलहुँ ने? हम तऽ नहि किछु कहलहुँ। जा रहे एहिठुनका घूमने के लिए। कतऽ छै घूमयके लिए? इधर ही रूम में बैठे बैठे मन नहीं लग रहा। तऽ अहाँके खाली घुमैएमे मोन लागैए? हँ, जो काम था वो काम तो कर दिया मैंने घर में। की कऽ देलियै अहाँ? या दूटा बर्तन जे धोइ देलियै अहाँ, तऽ उएह सबटा काम कऽ देलियै? हाँ, तो काम नहीं है ना। दू इसलिए गो ऐंठ अपने खेने रहियै से धोलियै हँ। कोनो हमर बर्तन बासन कऽ देलहुँ, कपड़ा लत्ता कऽ देलहुँ हँ? नहीं। तऽ तखन कतऽ जाइ छी घुमै लेल? ये बाग में जा रहे हैं घूमने। घरमे बैसू, ठीक छै ने? आ रही हूँ। हमरा गहूँम सब फटकैके यऽ। कथी भेलै से? अरे किछो दिन नहि में भेलै। भैया जाने नहीं दे रहा थोड़ा बाहर घूमने। जा दियौ, कथी कहलकै? अरे कतऽ जेतै घूमै फिरै लए? एक बात सहेलिये लगमे कहू, जेतै आओर कतऽ कल जेतै? बियाह दानके बात करै छी। ब्याह भऽ गेलै। शादी तो फिक्स करवाए दियो, मैं हँ, मना सब कहाँ भऽ किया गेलै। हूँ जो उसमें। जो, जल्दी आबि जइयौ। बियाह दानके बात करै छी, तकर बाद अहूँ माथ पर आब चढ़ेने। की करबै यार? हैं, अखने नेंगरा काका से बात कऽ के एलियै। ओ जे लड़का जे देखेने रहौं दिल्ली वाला, फाइनल भऽ गेलै, बुझलियै? भऽ गेलै लड़का हँ सबसँ बात? फाइनल कत कनि मनि जे छै अहूँ जे छै हँ फेर यौ, तऽ तऽ हम चलिए कोनो जायब। खराब थोड़े ने कहै छियै जे जेतै जे घर तऽ घर सीख कऽ जेतै तऽ तखन ने, नहि तऽ उपराग सुनबै। तऽ की करबै? बुझलहुँ? माय माय बाप नहि छै। तेँ ने माय बाप नहि छै तऽ लोक कहतै भाइयो भाउज नहि किछु सिखेलकै। हम भायके किछु कहै केना छियै कर हमरा तऽ सब शादी खराब लागल कहै तब छियै। हँ? कहै कि हम हमर खराब शादी कहै लागि छियै गेल, हमरा ओकरा पाइ नहि मिलल। सब हमरा तेनाहिते कथी करैत रहै छै। भाभी हे। की यौ, की केना छी? ठीक छी? ठीक छी, अहाँ सुनाउ अपन। हँ, सब बढ़िआँ। की आइ बहुत दिनका बाद एलहुँ हँ। ओहि दिन अहाँके चिकरैत रहि गेलहुँ जे यौ बौआ, कनि एम्हर सुन। ओहि दिन हमरा काम छलै, नहि एलियै। आ कनि हमरो काम छल, ताहि दुआरे बजबै छलहुँ, नहि तऽ हम किया अहाँके बजैतहुँ? तखन तऽ अहाँ टेरै नहि छी। अहाँ बतैयौ, हमरा संगे धोखा करै छी कि नहि करै छी? के धोखा करैए यौ? कथीके धोखा केलहुँ? हमसब बचपने से अथी प्यार करै छी आ शादियो केने छियै मन्दिरमे। ककरासँ शादियो केने छियै, प्यार केने? अहाँके ननद से। हमरा ननदिसँ? हाँ। अयो, दिमाग ठीक यऽ? अभी हमरा कहलक, हमरा मिललियै तऽ हमरा कहै कि हम हमरा से तू नहि मिल, हम तोरा से आब नहि बियाह करबौ, हम ए, हमर बियाह खा जायत ओकर भाय, बुझलहुँ ने? खा जायत। हम डरे वाला नहि छी, भैया के बोलैयौ। अयो, हमरा घरमे कथी लए हल्ला फसाद करबै, ड्रामा खायब? हल्ला फसाद के नहि, भैया के बोलैयौ। अयो। हँ, कथी? आइ सुनियौ तऽ। अरे अबै छी, 2 मिनट रुकू। देखियौ, ई सब बातमे उपवा नहि उठाबू, ठीक छै ने? ओतेक नीक लड़का देखल गेल छै, दिल्लीमे लड़का रहै छै, सब चीज छै। तऽ अहाँ जानते हुए ओकर लड़का केला खोजलियै? कथी जानते हुए? कथी भेलै? अरे ई तऽ दोसरे उपवा उठबै छै। कथी भेलै? कहै छी हम हुनकासँ प्यार करै छी अहाँ। प्यार करै छी हम, शादी केने छियै मन्दिरमे। केकरा से, केकरा तोहर से? बहिन से। अब साफ मारबो ने अकेला हैं। ओकर जे हम बियाह ठीक केलियै, आज जैसे सारा अफवाह फैलाबै छै तू सब। यौ, तऽ देखियौ तू सब जबरदस्ती किया अथी बियाह देखियौ करेलही? टोल पड़ोस के जबरदस्ती बात कथी छियै, रे? ठीक छै ने? हैं? कोनो अथी नहि करू, ठीक छै? अहूँके घरमे बहिन यऽ, अहूँके घरमे बेटी यऽ, सब यऽ। साला तऽ ककरो भड़का बहिन रहल बेटीके छै गलत की, नहि अथी हैं? करियौ, बुझलहुँ? गलत जरि हम रहल की छै की? करै छी? हम शादी केने छी ने। रे, शादी केने मुँह छी, सम्हार के मुँह बात तोड़ि बात देब, बुझला ने? बुझलहुँ तऽ ने? मुँह फोड़ देबो की सीधे। सबूत यहाँ पास अहाँ शादी केने छियै? हमरा पास ई सबूत सारा छै। सबूत है, रखने छी। कथी के सबूत रे। अहाँ रखने छी? की सबूत हमरा पास सब है। कोन केहन शादी के सबूत? फोटो रखने छी, साथ में रहे छियै, खाइ छियै, सब फोटो रे, हमरा पास। फालतू वाला ड्रामा नहीं देखा कर, ज्यादा बुझला? बोला ने, शादी तू सब जान से किया लगा आ दे? सुनू तऽ, आइयो अहाँके एतेक दिन जे अहाँके बातचीत भेल, हँ, हम अहाँके ओहि दिन अखनो कहलहुँ जे बजेने रही, तहिया तऽ हमरा एको बेर नहि कहलहुँ। नहीं कहलु छलो एहि दिन, हम नहीं कहले, कहले टाइम आते तऽ हम बता देबै। तऽ टाइम एतै तऽ ककरो अहाँके मतलब ननदे हमरा मना केने छलै कि जे जे भैया कहै भाभी छी के से अभी बात नहि। मानै छी। देखो तऽ प्रूफ छौ तऽ। आ प्रूफ, प्रूफ है। तू सब जान साथी नहीं करा जब फंस जेबा बढ़िया से हम कथी के फंसि जायब? फंसा गांव समाज में हम अहाँके बता देब सारा चीज। रे साहब, तऽ दिमाग नहि पंचायती खराब बैसवा करू, देबो ठीक तोरा छै पर ने? बुझले ने? पंचायती कथी? माय बाप के, अहाँके माय बाप के कहिका सब बनवा देब, बुझलहुँ? ज्यादा दिमाग नहि खराब करू। जरि रहल छै कि तोरा बहिन के जैसे गलत काम कर देलौ तोरा बहिन के साथ में? हैं, फालतू वाला ड्रामा करै छै तू सब। जीवा देबा कि नहि जीवा जब देबा? हमसे शादी केने छियै, जबरदस्ती किया करबाबै छियै? तू सार, तू चल गाँव में आ तोरा पर जे छै पंचायत, तोरा बाप के कहै छियौ। हैं, कहाँ छै छोड़ी? हमरा की पता, अखने तऽ गेल अहाँ हाँ, तऽ एलियै ओकरा तखने। सही- अभिये तऽ हमरा बात भेलै छै, कहलकै ए, हमरा से तू तू नहि ड्रामा मिल, नहि हमर करता। शादी होय वाला है। तब जबकि जाके हम ड्रामा नहि कर। ये बुझलियै? रास्ते में बात भेलै छै। अरे गेल हेतै पिंकिया तऽ हम अबै छियै, रुकू सार, तू अखन जइहे नहि, बुझला ने? हाँ, हम नहि अबै छी, जायब। आइ पाँच हम मिनट, रखने छियै, जल्दी बजे नहि आबू। 5 मिनटमे अबै। जल्दी बजे नहि आबू। आइयो अहाँ जे उपवा उठबै छियै से एक बात अहाँ कहू जे ई अहाँके की सबूत यऽ, की अहाँ अथी देखियौ करै हमरा छियै? 3 साल से प्यार मोहब्बत चले है, बस शादियो केने छियै हम। गाँव के जे मंदिर है, मंदिर है ना अहाँके गाँव के गाँवके जे जे मंदिर छै तऽ एक बात कहू जे अहाँ एते दिन पहिले किया नहि बतेलियै? अहाँके ननद हमरा मना केने छलै कि अभी भैया भाभी के नहि बताबै ला, नहि तऽ नहि रहै देतै हमरा। यौ ओहन तऽ ओहन नहि छै, बुझलहुँ? अहाँके नहि बतेलक? घुमै छै फिरै छै अथी करै छै। ओकरा कहि देने छलै कि कभी ने कभी बता दिए। हमरा घरमे तऽ ड्रामा पुछियौ तऽ ननद से अभी आयत। आइए आइ की सुनै आइ। छी? तोरा जे हम कहने छलै कि तू भाभी के बता दिए। मैं क्यों बताऊँ? हाय। और किस हम बात दुनू के लिए? मंदिर में शादी केने छी कि नहि केने छियै? आ की सुनै छी हम? मंदिर सच्चो में बोल। शादी? माने हमर प्यार झूठा है? मंदिर में क्यों शादी की, कब किया? हम लोग 3 साल पहले मंदिर में शादी करिए। कुछ भी नहीं किया हूँ शादी वादी, देख ठीक है ना? बहाना मत मार, तो सारा और मेरा फोटो शादी वादी फिक्स हो चुका है, मैं कुछ नहीं कह सकती हूँ। कहाँ ठीक है। कहियौ। माने जे नहीं भजा तो बात पलट ए दिला। देखियौ, बात पलटने की बात बात सम्हारि नहीं कऽ है। बाजू। तो जबरदस्ती मुझे क्यों फंसाना चाहते हो? आइ सुनू, जबरदस्ती के और तो भैया, हमारा पास सारा सबूत है। कब की बात कर रहा है? कब से प्यार करते हो तुम? 3 साल से। 3 साल से प्यार करते हो? आइए। कतऽ चले गए तू हैं? सहेली के घर में। सहेली के पिंकिया ओतऽ तऽ गेल छलै, कहाँ छलै ओतऽ तू? अभी तो आई पिंकी। आइ अहाँ सचमे अहाँके कोनो अथी नहि यऽ? नहीं नहीं। तो अगर नहीं हमरा छै तऽ कथी हम बजै छौ? चमड़ा उतारि देबै, ठीक छै ने? 3 चमड़ा साल उतारि कुछ पहले- भी नहीं है। 3 साल और 4 साल से मैं तुम्हें नहीं जानती हूँ। खोता अच्छा, प्यार तो खोता दूर हमर की बात है, कसम। मैं तू हमरा नहीं जाने बाप के कसम कसम। खतम। खोता बाप के हाँ, तो कसम कसम। हमर। हमरा नहीं जाने छी। आइ खोता कसम नहीं खा। जाने हमर छी। कसम। कत खसा? अब कसम। है, शांत रह रे, शांत रह, हमर घर पे हंगामा हमारा पास करतै। सारा तो चुप सबूत रहो तो। है। सबूत सबूत की बात कर रहा है, खाली खामा खा फंसाते रहता है और कुछ भी नहीं। नहीं तो शादी के फोटो हम है, दिखा दो शादी- सब। अहीं चुप बड़ रहना नीक छी तऽ कसम खाउ ने, खाउ ने कसम। ओ तऽ बात कऽ देबै। करती थी प्यार लेकिन अब नहीं करती हूँ। देखियो बियाह बतेलक ना। मंदिर में यौ ई न बियाह बियाह केने केने छी? छियै? किए थे लेकिन मुझे लगा कि तऽ दस भैया भाभी नहीं मांगे। कैला रखै छी तऽ 10 दस भटा हे तक भगवान। कैला छै हम कूदै छी। लेकिन मैं आ गई थी ना उसी टाइम, मैंने मना कर दिया था इसे शादी के लिए। हम दोनों राधे मंदिर से शादी दिमाग कर छै लिए। कि नहीं? दोनों राजी मंदिर से कहाँ से शादी किए थे खाली? एक बात अहाँ कहू, अहाँके बहिन नहि एहने यऽ? तुम्हें बताया था कि नहीं खेलनी बताया था कि बहिन भैया यऽ। भाभी नहीं मानेंगे? सब खेलनी। नहीं माने तो दोनों आदमी शादी किए ना। तो वो शादी को मैं नहीं मानती हूँ, देखै छी, अकेले होकर शादी को मैं नहीं। अहाँके माय बाप को पता ही छल? किसी को नहीं बताया। किसी को मान देखो अभी तक से किसी को नहीं पता है तो मैं क्या करूँ? तऽ किसी तखन को की नहीं करबै? पता है। तखन हम बियाह सब चोरा के शादी बियाह केने छियै करा मंदिर में। तोरो इएह छलौ ने शौक, ले कर बियाह आ जो गई। निकले जाए। आ तू नहीं हमरा से मेरा करबी, फिक्स हो रहा था। नहीं करबी शादी तो हम फोटो हमरा पास। तोर जे लड़का तऽ बियाह जे ठीक केने छै तऽ हम कथी जवाब देबै गे? इएह सब गुल खिलाबऽ के छलौ तोरा। इसकी वजह से हुआ, इसको सुनाओ, मुझे मत सुनाओ। कहबै जे मरि गेलै, बुझलौ ने? आ फोटो उटो के मैं इसको बोला था अगर शादी करना हो तो मतलब भेज फैमिली दो, को हम बता के आके रिश्ता फोटो दो। दिखा हमरा दो। नहि चाही तऽ अहूँके नहि यऽ, तखन इहो केलक। गलती अहूँके यऽ, गलती एकरो छै। मैंने बोला था इसे रिश्ता मजबूरी है कि भेज दो। गलती? मुँह लगबैया, ठीक छै, मुँह लऽ लगबैया, जाउ, मुँह लऽ जाउ, लगबैया। ठीक छै ने? लिअ, अहूँके शौक छल, जो लिअ। कर लऽ चलो। कर कर लिअ। 10 10 टा फता लिअ। करैत रह। जाउ। बुझले, तोरा नसीब में इएह छौ। जबरदस्ती शादी करने के लिए समझा। चलू लिअ, करू नाटक नहि करै जाउ हमरा एहिठमा, ठीक छै ने? जाउ अहाँ। जो मरि गेला तू हमारे मरि आ निकले जाउ।